नहीं है आ कहते कि हमरा बेटी के कहाँ पढ़े ला भेज देलक। खेलबै त आओ खेलू। हम कथी खेलब, अहाँ जाओ ना। अभी नहीं जेबै, जाओ अहाँ के जे मन है से जाओ। हां महतारी है त कहत कि हमरा बेटी के कहाँ भेज देलक। ठीक है जा। हां दुनिया दुनिया। हां my एमहर आ बेटा, एमहर आ। ये तू इहे खेलत रहबी? अभी ट्यूशन जाए के थोड़े न समय होला। पढ़ाई लिखाई बैठ के नहीं कर होई हो से कहता। अभी पहर के लिए खेलेला। आगे बेटा तोरा लॉलीपॉप अच्छा लगे हो ना? तो तू आइसक्रीम अच्छा लगे हो ना? तो तू तो रोज दै छी कीन के। रोज कहाँ दै छौ? अरे कहियो कताल कीन दै छौ। कहलियो कि आइ हम अपना बेटी के मेला घुमाबे ल जेबै, आ हमर बेटी मेला घूमे जैते। झूला झुलबी ना? अभी बड़का कोन झूला मेला पर। लगल है? अरे मेला लगल छै, मेला लगल छै, चल ना घुमा दै छै। कहलियो कि दाइ गे तोरा लबका फराक कीन देबो। के लबका? हाँ लबका फराक कीन देबो, आ एहिमे का रबर कीन देबो फुदना वाला, देखै छियै, एहिमे रबरो नहि कान में लगैले का छलै। कीन देबो, नाक में का कीन देबो, सब चीज कीन देबो, बुझली? सच्चे बोलै छियै? की बात है, कहियो नहीं बेटी के ल जाइ छै घुमाबी, आइ कहै छै चल तोरा मेला में घुमा दै छै, ई खरीद देबो ओ खरीद देबो। कथी एकरा मन में चलै छै? कुछ दिन से देखै छियै एकदम अपने मन में मतंग रहै छै। आ हम की करियै, देवर है से कहियै, भैंसुर हम कथी कहियै हुनका? कहलियो बेटा गे, हाँ हाँ तोहर हम मम्मी छियो ना, आ तू हमर दुलरी बेटी छी ना। ई कोनो कहै वाला बात है, तू ही हमर कहलियो माय कि छियै। चल ना हम तोरा घुमा दै छियो। अरे केकरो कहलियो ही ना, नहीं तो जान जेतै तो तोहर छोटकी चाची पीछा लागि जेतौ, ओहो कहतै हम मेला घूमे ला जायब। दुनू माय बेटी चुपे चापे निकल जाइ छी के। चल चल अभी चाची घर में। आ चल चल चल। कहाँ लऽ गेलै हम? ई कहियो नहि बेटी के लऽ कऽ जाइ छलै, आइ बेटी के लऽ कऽ गेलैए। की एकरा मन में चलै छै नहि चलै छै, आ की करै छै नहि करै छै, साइके बतबैया कि नहि बतबैया। कते दिन हम पुछबो केलियै छोटकी कतऽ जाइ छियै, तऽ एकदम मुँह लटका लै छै, मुँह घोचका लै छै। हम कथी करियै? सब दिन काम काज करत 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 हालत खराब भऽ जाइ है। एकटा हमर बहू है, भरि ढीर खाइ या घर में पड़ल रहे, कनिको चिंता फिक्र नहीं रहे कि घर वाला कमाई खटाइ लगा एकर नाश्तो पानी पहुंचा दिए। कनिया। हाँ भैया कथी ना? कहले कतऽ गेल दीदी, कतऽ गेल? कथी हम बतैयै भैया, हिनका तऽ पते होतै कि कतऽ जाइ छथिन कतऽ नहि। कतऽ जाइ छै कतऽ नहि, अरे हमरा की पता है, हम तऽ काम काज करै छी, घर में होतै नहि, आर कतऽ जेतै? अरे घर में कथी रहतै भैया, कुछ दिन से देखै छियै जब ई काम पर चलि जाइ छथिन हाँ। तब दीदी पता नहि कतऽ जाइ छै कतऽ नहि, एकदम चुपचाप निकलि जाइ छै। कहि दिना हम टोकबो केलियै कि दीदी कतऽ जाइ छै, तऽ अकेले जाइ छै तऽ हमरो साथमे कहलू। हाँ। कहै छै आँय अहाँ कतऽ जेबै से? आँय हम कहूँ जाइ छी कामे से नहि जाइ छी, अहाँके बड़ा टोके रोके के मन रहैए अहाँके, किया हमरा रोक टोक करैत रहै छी? आ छोरी टुनिया कतऽ गेलै दाइ हमर? से ने देखियौ तऽ भऽ गेलै। आइ की भेलैया, ओनी सलै आ की भेलै कि बेटी के पजिया लै, कहै छै गे बेटी चल ना मेला लऽ चलै छौ घुमाबे, ई खरीद देबौ ओ खरीद देबौ। मेला? हाँ। अभी कोन मेला लागल है? अभी कोन मेला लागल है से हमरा की पता। अब ओकरा कोल्हा पनिया का कहाँ ने कहाँ लऽ गेलै छौरी के। ये हमरा अपना पर शक बुझा रहल है, हमरा अपना पर डांट भऽ रहल है, कहीं छोरी केनी ओनी ने कह दै। भैया दिन जमाना खराब है, कुछो कहियो नहीं दै, सब माई ममता वाली नहीं होइ छै, कोनो कोनो माइयो डाइन जकाँ होइ छै, सही बुझलखिन? बात कहै छी। तऽ अभी तुरंत निकलबे कलैये, काम करथिन चलथिन पीछा करी। चल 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 देखा कि दुनिया छोड़ी के लऽ के कतऽ गेलै। आ मेला जेतै तऽ हमरा कहितै ना, तऽ हम लऽ जेतै घुमा के। आ कहि देतै कि हम मेला चलै छी। तोरो चढ़ेबा देवता पितर हो हो, अरे तोहरो चढ़ेबा देवता पितर नाजुक कली, आटेगारी से देबै आई हम ओकरा बलि, टेंगारी से देबै आई हम ओकरा बलि, टेंगारी से देबै आई। सबके निमंत्रण दऽ रहल छी, जते हमर भूत प्रेत चुड़ैल छी, आँय प्रेत छी मरमले छी, सबके निमंत्रण दऽ रहल छी। का किया किया नाजुक कली के बलि हम दे ला जा रहली हन, बुझलियै? ताहि दुआरे सब आदमी आयब आ ओहि मांस के नोच नोच कऽ खायब। बाबा बाबा प्रणाम बाबा, जा जा ले लिया अपना बेटी के, बैठ दे बैठ। माँ के मेला देखावे ले आए छै, ई बाबा ला कहां से लेके आइल हो? अरे इसी का बलि पड़ेगा। बाबा पूजा करवा रहा है पूजा। ये तो केस काला पकड़े उठो उठो उठो। जो बा बैठ। जे हम कैला सुते हैं यहाँ पर नीचा में, तू बोले मेला देखेला चल त चला मेला देखे। ए जल्दी परो, जल्दी परो इस अंदर में। अरे इस रेखा मेला के ही अंदर पर में लागल परो। है। ये मेला नहीं है। पढ़ी ना, पढ़ी ना, ए पढ़ी। क्या नाटक कर रही है? अरे बाबा जल्दी पटको उसको। कहलिए कि कोनो ऐसा मंत्र रहने है तोरा बेटी के बेहोश कर दे जल्दी, नहीं तो भाग जाए। तंत्रम मंत्रम तंत्रम बुचिया के मूर्छंत्रम। बाबा बाबा बेहोश भ गेल, बेहोश भ गेल बाबा। हे, बाबा जल्दी से हमरा सिखा दिया, जल्दी से हमरा हक्कल डान बना दिया, हक्कल डान, हक्कल डान बाबा। बाबू ने गोद गोदाई ले फन में सराय तगर बार करे भीमा ती आगे मैं सुतला घाटी। हां जबी मुनि। रुक जा, बाप रे बाप। रुक जा। दुनिया अहाँ की करत छी? ए कौन अहाँ की करत छी? हरामजादी तू, हरामजादी तू हमरा बेटी के बलि देला रही 12 साल। ई बेटी के उठा, उठा तुम। हाय के छियै एकर? से छियै क्या साहस हुआ हमको बीच में? साहस करे जा, करे जा, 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 करे जा, करे जा। पाखंडी ढोंगी कही के एकटा मासूम बच्चा के तू आई जान ल लेथी तो कर को डर भर होय है कि ना? ढोंगी पाखंडी कही के। अरे वो तो हमको दक्षिणा मिला था, दक्षिणा मिला था वो। कथी करे छै भाई किसको डांस सिखाया था? कथी करे छै? अरे पापा ये हमरा बोले कि चल ना तू यहाँ मेला देखेला, तोरा मेला ले जा। आ ई बुढ़वा ले हमरा आन के यहाँ पर हमरा बुढ़वा बेहोश करके सुता देले। कथी ला छली बात? कहली कि हमरा गांव घर के मौगी सब बिना मतलब के झगड़ा लड़ाई करत रहै है, ताहि दुआरे हम सोचलिए कि हक्कल डान बन जेबै त हम सबके मार देबै, सबके बचा देबै। त डान बने के चक्कर में एकटा मासूम बच्चा के तू जान लेला तू रखी। कहलिए कि हल्के अपना साय के बलि देबै ला, त हम कहलिए अपना साय के बलि हम नहीं देबै, त कहलकै जो अपना बेटी के लेके तोरा बेटी के बलि देबो। अच्छा कहलकै तो बाबा। तू एते गिर गेलै कि अपना कोख के जन्मल के तू बलि दे छली। आई बाबा जे टेंगारी से काट देतकै। आश्रम नहीं भेला की मिलती कोरा साथ जान बाबा टेंगारी टेंगारी आई हम एकर बलि दऽ हाय देबै। मेरे खाना पर बाली तुम का टेंगारी ला। आई हरामजादी के हम बलि दऽ देबै, ई हरामजादी के हम बलि दऽ देबै, मारि देबै एकरा हरा से। अरे इसको मारना हो या पीटना हो अपने घर ले जाइए, घर ले जाइए। घर ले जेबै। मेरा अखाड़ा है, मेरा अखाड़ा है अखाड़ा त अहाँ है। गलत काम कऽ रहल छियै। यहाँ के छोरो में ईट से ईट बजा देब अहाँ ढोंगी पाखंडी के। अहे सब ढोंगी के कारण नीको बाबा सब बदनाम भऽ रहल है, सब ढोंगी के कारण। आइ देखियौ तऽ मासूम फूल जैसन बेटी के आइ टेंगारी से काट दिए, जान लऽ लेतियै यहाँ। वो गलती मेरा नहीं है, तुम्हारे पत्नी का है। पत्नी को पूछो, मैं इसको मंगनी में सिखा देता हूँ। आइ के बाद तू बाबे तर रही है, बाबे तर रही है, बाबे से साथे तू जे जे करे को तो करिहे। आइ के बाद तू हमरा घर में प्रवेश नहीं कर, हमरा घर में तू नहीं अभी देखे देलियौ। चलू ए लऽ के चलू, चलू आइ के बाद तू एक रही है। बाबा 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 अब हम की करिए? हमरा त घर वाला घर से निकाल देलकै, ना हम घर के रहली ना घाट के रहली, हम कतौ के नहीं छी बाबा। बाबा हमरा कोनो उपाय लगा दिया। तुम्हारे क्या मतलब? मैं तुमको रख लूंगा अपने शान में, तुमको रख लूंगा। मेरा वादा तुमने पूरा नहीं किया है, इसीलिए तुमको हम पागल कर देंगे। जो ये मंत्र सिखाए हुए हैं वो सारा मंत्र छीन लेंगे तो तुम जो है कौन बन जाएगी। बाबा कौन खिची बाबा हमरा पागल क्या करै छै? ओम मंत्र मंत्रम मंत्र मंत्र बाबा एना नहीं करू। हाय डाकनी के जो है मंत्र हरंतम जा जा पागल भका मत। अरे जाओ इधर से जाओ। हम तोले चाहते ला वाला चौला, हम तोले चाहते ला। मेरे साथ तुम क्या रहेगी? मेरा वादा तुमने पूरा नहीं किया, इसीलिए तुमको पगला दिया मैं। चलो ले चला, ले चला, हमरा नहीं भगा, नहीं भगा। दर्शक बंधु, ई जे अपने वीडियो देख रहल छियै एकरा अपने दिल पर नहीं ले, कियाकि हम सब इंटरटेनमेंट खातिर वीडियो बना के अहाँ के बीच देखबै छी का जे एहनो तरह के बात अपना समाज में होइ छै का, लेकिन एना नहीं हेबाक चाही। हैं कोनो आदमी यदि तंत्र मंत्र सीखे तो लोग के भला करे, लेकिन ओकर बुराई नहीं सोचे, बुझलियै? तैं दुआरे एहि वीडियो के देख कऽ अपने सब दिल पर नहीं लेब, बुझलियै? अपने सब एहि चैनल के देखू, लाइक करू, फॉलो करू और चैनल के सब्सक्राइब करू।